नमस्कार, हम जयप्रकाश साहू ज्ञान गंगा शिक्षण संस्थान के तरफसँ अहाँ सब गोटे के सम्पूर्ण मिथिलावासी के रक्षाबंधन के हार्दिक शुभकामना दै छी। आइ ई भाई बहन के स्नेहक त्योहार रक्षाबंधन जे प्रत्येक वर्ष हमसब सावन मास के पूर्णिमा के दिन मनबै छी। एक साल के इंतजार के बाद एहि भाई बहन के त्योहार आयल और हमरा अपन सहोदर बहिन नहि अछि, मुदा जतेक हमर एहि संस्थानमे विद्यार्थी पढ़ैए, जतेक हमर स्टूडेंट अछि, ओकरा हम अपन बहिनोसँ ज्यादा मानै छी। आइ हमसब रक्षाबंधनके सामूहिक कार्यक्रम रखने छी, जे कार्यक्रम 10 बजेसँ 11 बजेके बीच चलतै और हमर जतेक बहिन लोकनि छी, जतेक हमर विद्यार्थी छी और हमर जतेक स्टूडेंट छी, हमर बहिनोसँ बढ़िके छी, अपने सब आउ 10 बजे और रक्षाबंधनके सुन्दर सन कार्यक्रममे, एहि त्योहारमे भाग लिअ और हमरा जे अपन बहिन नहि अछि तकर कमीके एहसास नहि हुअ दिअ। बस एतबे कहब। आउ, अपने सबके लेल सामूहिक रक्षाबंधनके त्योहार छै, 10 बजे अबैके।